लग सके ना। 3 बजे 3 बजे एखन जेतै नहि जेतै तब के छोड़ी मोड़ी के परछामे नहि लगला। दोस्त यौ, हाँ कखन एलियै? आबू आबू। की करै छियै तऽ यौ? जल्दी अबै ना, बैठू ने। ओहिना तऽ जंगलमे नहि बैठ सकै छी, लव तब वाला चक्कर बढ़ा गप। ई एखन जे जे युग छै ने, ई लवे वाला युग। तऽ कहै छियै हमर दोस्त पढ़ै लिखै वाला आदमी की दोस्त यौ, अहाँ पढ़बो करै छियै, इहो काम करै छियै यौ? आ गोटा गप, ए रोग से कोई नहि बचि पाबै छै, बुढ़वा तऽ बचे नहि पाबै छै। ई बात तऽ दोस्त ठीके कहलियै। पर अहाँ लए कोना एलियै? हम तऽ दोस्त घूमै फिरै लए छी ने। घूमै फिरै लए? हँ तऽ। घरमे टॉयलेट यऽ? अच्छा। बीबी यऽ, एकटा बेटा भेल तऽ घरमे रहतै ने। से बात नहि ने छै दोस्त। हँ। अहाँ नहि बुझै छी दोस्त। हँ। से अहाँके नहि बुझलियै। हमर तऽ कुमार छै तऽ चललै, कोनो बात नहि, लव लेडीज करबै, विवाह करि लेबै ओकरासँ। पर अहाँ विवाह भए गेल यऽ तब फिर भी लागल छै? दोस्त देखियौ, हमर विवाह हमरा मनसँ नहि भेल छै दोस्त। हम तऽ नर्सरी अहाँ तऽ कहै छलियै जे ठीके से आब की करबै दोस्त, करि लै छियै बियाह, तऽ आब फेर की भेल? नहि, देखियौ दोस्त, हम नर्सरिएसँ लव करै छी ओकरासँ की। नामो कहि देब? कहू ने, नाम कहू ने। अहाँ पहिले कहू, अहाँ की नाम? नाम ओकर की कहू, देखै छियै फोटो, रोशनी नाम छै। की भेल? यौ दोस्त। चिन्है छै एकरा? अरे जा। तब? हमर मोबाइले दोस्त स्विच ऑफ भए गेलै, बुझलियै ने? हँ, के छी अहाँके? इएह अकर इएह बोले ने रहै हमरा। अहूँके दोस्त इएह यौ? ई क्या क्लास से फोन करै छै बता यौ? नहि, हमरा था। ट्यूशन पढ़ै छलियै एकरा लग। ककरा? छगना मास्टर। ए। तो ये सर आइ तक जे छै फोन करै छै एकरा लग। नाम रोशनी भेल खाइए यार। दोस्त, नंबर देखो तऽ फोटो तऽ अहाँ आनो कोनो खींच लेने हेबै। 18 लास्ट नंबर। 18। अखन क्या टा फोन करलियै देखो, 15 टा ट्राई करलियै, 3 बजे एलियै। हे, ई रुक नहि रहल है दोस्त। तब कहै छै छोड़ी पर विश्वास नहि। अहाँके विश्वास होइए जे हम झूठ बाजै छियै? नहि। हम एहिमे आबैवला काम करता लोक हमरा फोन कए कऽ बोलै छै जे शाम पड़त ने तऽ इएह। देखो, अहाँके ओ कथा, हमरा एक कथा बोलाना छै। मानू एकटा गप, अखन अहूँ एतै छियै, हमहूँ एतै छियै, दोसर छथिन कहैत हेतै। जी जी। काल्हिके मढिनमोरा चिन्ह, झिनमोरा दोकान खोलल छै? हँ, उ चौक पर। ओ बुढ़वा के काल्हिके ओतऽ हम पकड़लियै, काल्हिक मारियै। अरे यौ दोस्त, ओकरा तऽ 4 गाममे लोक पंचायतीमे बोलबै छै यौ। कहू, ओहन आइ देखतै तऽ विश्वास उठि जेतै लोकके ने बुढ़बाक से। तऽ लेकिन दोस्त, एगो बात कहब? कहू। लड़की जे एहन खेल राज अपने साथमे लगा देलकै। ई अपने के साथ नहि, ई पूरा दुनिया के साथ कर रहल छै। जरूर हेतै, हेतै सर। इएह कारण जे छै चकुआ चिन्है छियै ने? ओ छड़ा? हँ, एतै से कुदल छै, देखो तब। काल्हि जे ओकर लाश गेल रहै यौ? हँ, चौक पर तक लागि जाइ छलै, अहूँ तऽ रहियै ओहिमे। इएह जगह छै? हँ। दोस्त। तऽ ओकरा तऽ सुनै छलियै लव लाइटिसे वाला रहै। लव लाइटिस। ओ कहलकै की जे ट्रेनमे जाइ छलै, ओ छौड़ीके हाथ पकड़ै छलै, गिर गेलै। आ गप ई छै, मेन गप नहि कहब ककरो। हम कथी लए ककरो बजबै? लेकिन दोस्त, उठू। एगो बात कहि दै छी। कहू। अपनो आरके जे धोखा भेलै से तऽ भेलै, लेकिन ई दुनिया वालाके बता दियौ। बतबऽ पड़लै हँ, तबे समझतै ने तऽ। देखियौ, प्यार मोहब्बतमे धोखा दै छै छौड़ी। दै छै। आ मरै छै के? छौड़ा। छौड़ा। आ छौड़ा नोकसान कते? नोकसान माय बाप कते कठिनसँ पालना रहै। पालना रहै छै। सोचना रहै छै अपन धिया। इएह ने कहै छी दोस्त। आब कहू। ई अकल दोस्त, हमरो मति मरा गेल रहै, हमर बाल बच्चा दूगो होतै। अहाँके तऽ केहन सुन्दर यऽ कनिया, कहू तऽ। से बात नहि छै दोस्त, जाहि चक्करमे अहाँ पड़ल छी वएह चक्करमे हमहूँ छी। तखन जे दिलमे की बीत रहल छै, की कहू? दोस्त देखियौ, हम तऽ विवाहित छी, ताहि दुआरे हमर यकीन दुनियावला नहि करै। अहाँ जे छै से दुनियावलाके बता दियौ, प्यार मोहब्बत करने बहुत ठीक बात नहि छै। बात ठीक छियै। बहुत ठीक बात नहि छै। ठीक बात छै। ठीक छियै। लेकिन आदमीके चिन्ह के दोस्त प्यार मोहब्बत प्यार करना। मोहब्बत करना चाही। आ जब धोखाबाजी भऽ जाइ छै। देखू दोस्त, सही चीज है। अखनके जेनरेशनमे जखन समाजमे लव नहि भए रहल छै, लोभ भए रहल छै। एकदम सही बात छै दोस्त, जेना अपना साथके भेल। कहू, अखन की बीत रहल छै? अखन बाहरमे छोड़ि कऽ एल छियै, पासपोर्ट बनबै लए जाइ छै काठमाण्डू। ओकरा फोन करबै, चलि अइयै। बाप रे। सुनसान जगहमे एखन। हम तऽ अहाँके देखलहुँ तऽ हमरा तऽ दिमाग खराब भए गेल। ओतहिसँ देखलियै अहाँ, कहलियै तऽ हमर दोसे बुझाइ छै, तैयो डराइते डराइते एलियै। की कहू, जमानाके कहै छी अहाँ कि प्यार मोहब्बत करबै तऽ कनि सोचि कऽ, किएकि एहिसँ बहुत नुकसानो छै, फायदो छै बहुत। ठीक छै दोस्त, तऽ चलू अपना। साँझो भए गेल बुझाइ। आब की करबै, चलू चलू, झिलमोराके दोकानमे लेबै।